जय मिथिला। ई भयावह दृश्य जे छै से एखन कमला बलान झंझारपुर पुल के छै और पूरा देख सकै छियै जे कमला बलान के जे स्थिति छै पूरा रौद्र रूप कहि सकै छियै। एहिठाम बाढ़ि के जे स्थिति छै मिथिला में लगातार गंभीर बनल जा रहल छै और जाहि तरह 4-5 दिन से लगातार बरखा भऽ रहल छै, ओहि बरखा के बाद जे स्थिति छै ओ देख सकै छियै जे कोन तरहक स्थिति छै और बाढ़ि से पूरा जे क्षेत्र छै ओ लबालब छै और पानि के जे रेत छै ओ देखते बनि रहल छै। कारण हालांकि जे ओहि कातके जे दृश्य छै, दक्षिणबरिया जे दृश्य छै, ओहि दृश्यके अगर अपने सबके देखा दी तऽ कनेक जे पानि छै ओ पानिमे कमी एलैए। ई अहाँके हम पुलके जे खम्भा छै ओहि पिलरके अगर देखाबै छी तऽ ओहि हिसाबसँ अहाँ ई कहि सकै छियै जे लगभग 4 सँ 6 इंच पानि कम भेलैए। लेकिन सबसँ बड़का आफत ई छै जे लगातार मूसलाधार बारिश भऽ रहल छै और हमरा सब जखन ई वीडियो शूट कऽ रहल छी तऽ चूँकि सामनेमे एहि दुआरे नहि छी जे बहुत भयंकर बरखा भऽ रहल छै, बारिश भऽ रहल छै एखनो और ओहिके कारण हमरा सब सिर्फ वॉइस ओवरसँ काज चला रहल छी। और ई जे स्थिति छै, कमलाके जे स्थिति छै, कमला बलान पूरा उफनायल कमला बलान देख सकै छियै। एहि छहर और ओहि छहर के जे परिदृश्य हमरा सब पिछले पाछाँ देखैत एलियै, पिछला किछु सालमे देखैत एलियै, सएह स्थिति छै। जतऽ तक नजर जा रहल छै ओतऽ तक अहाँके देख सकै छी जे सिर्फ पानि और पानि छै। हम कैमराके जतेक जूम कऽ कऽ अहाँ सबके देखा सकै छी ततेक दूर धरि, मतलब ई बुझि लियौ जे जा जतेक दूर तक नजर जा रहल छै ओतेक दूर तक सिर्फ पानि, पानि और बस पानि छै और भयंकर रेत के संगे पूरा बाढ़ि अपन प्रचंड रूप में छै। हालांकि आइ जखन जल संसाधन मंत्री से सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा जी से हमरा सबक बातचीत छल तऽ ओ कहने छलथि हेँ जे स्थिति बड़ा भयावह छै, स्थिति चुनौतीपूर्ण छै, लेकिन एखन फिलहाल ओतेक कोनो बहुत बड़का खतरा जे छै से नहि कहि सकै छी, लेकिन तथापि जे स्थिति छै से बहुत भयावह छै। और एहिठाम अहाँ देख सकै छी जे बहुत रास लोक लगातार एहि जगहके देखबाक लेल आबि रहल छथि, कारण ई एकटा पॉइंट छै जयनगर के बाद पिपरा घाट और पिपरा घाट के बाद झंझारपुर के ई पुल, जाहिठामसँ हमरा सब नपैत छियै जे पानि ऊपर जा रहल छै या नीचे नीचा जा रहल छै। तऽ पानि कहबे केलहुँ हँ जे 6 सँ 4 सँ 6 इंच नीचा जरूर भेलैए, लेकिन 4 इंच के आसपास नीचा जरूर भेलै, लेकिन तकरा बावजूद जे स्थिति छै ओ लगातार गंभीर बनल जा रहल छै। और सब सबसँ बड़का बात ई छै जे नेपालसँ कोसीमे लगभग 4.25 लाख क्यूसेक पानि छोड़ल गेलैए और जे भी कुसहा भेल छलै 2000 कुसहामे लगभग 1.25 लाख क्यूसेक पानि छोड़ल गेल छलै, तऽ 10 दिन पहिले लगभग 4.25 4 लाख क्यूसेक पानि और ओहिके बाद फेर एखन 4-4.25 लाख क्यूसेक पानि भऽ गेलैए। तऽ ई बहुत गंभीर ई जे छै से स्थिति छै। 10 दिन पहिले एहिठाम सुखाड़ जेना स्थिति भऽ गेल छलै, ताहिके बाद फेर आब एहिठाम भयंकर बाढ़िके स्थिति भऽ रहल छै। तऽ ई बहुत गंभीर समस्या छै मिथिलाके लेल, जाहि पर हमरा सब आइ बातोचीत केने छलहुँ हेँ जे कखनो सुखाड़, कखनो बाढ़ि और खास कऽ जतेक काल तक नेपालमे हाई डैम बना कऽ एहि समस्याके समाधान नहि कयल जेतै ततेक काल तक ई चुनौती जे छै से लगातार अबैत रहतै, ई चुनौती बनले रहतै। खास कऽ एहि दुआरे जे एम्हर अगर बरखा कमो होइत छै और नेपालमे अगर बरखा बेसी भऽ गेलै तऽ तकरा बाद जे पानि ओहिठामसँ छोड़ल जा रहल छै, कारण ओहिठाम पानिके जमा कऽ कऽ रखैके कोनो तेहन साधन नहि छै और ताहि दुआरे अगर नेपालसँ पानि छोड़ल जाइ छै तऽ ओकर जे दुष्प्रभाव छै से खास कऽ मधुबनी, दरभंगा, सहरसा, सुपौल, पूर्णिया, अररिया, ई सब जिलामे खास कऽ बहुत बेसी अबै छै। लेकिन मधुबनीके जहाँ तक बात छै, मधुबनी आओर दरभंगा ई व्यापक रूपे जे छै से एहिठाम चूँकि सबसँ बेसी नदी इएह दुनू जिलामे अबै छै, खास कऽ मधुबनीमे, तऽ मधुबनी व्यापक रूपे एकर चपेटमे अबै छै। तऽ ई बहुत भयावह स्थिति देखना जा रहल है। देख सकै छियै जे पानि कोन तरहे घूमि रहल छै। तऽ लगातार स्थिति गंभीर भेल जा रहल छै और जतऽ तक अपने सबके देखायब ततऽ तक ई अहाँके सिर्फ पानि, पानि और बस पानि देखा रहल छै। बहुत साल के बाद 2021 में स्थिति कमोबेश ई शहर ओ शहर सन छलै, लेकिन तकरा बावजूद जे स्थिति छै ओ लगातार गंभीर बनल जा रहल छै। एहिठाम एकटा नवजात बच्चा अपने सबके सेहो देखाइत हैत। एहिठाम बहुत गोटा छथि और ई एकटा दहा कऽ कतहुसँ ई बच्चा आयल छै। हालांकि पूरा लाश जे छै से पूरा सड़ि गेल वला अवस्थामे छै और ई अपने सब देख रहल हेबै, लेकिन जे ई जे स्क्रीन पर देखा रहल है ओ वएह छै। हालांकि जे आब कथीके कतऽसँ आयल छै, की छै, नहि छै, लेकिन ई नवजात बच्चाके ई शरीर भऽ सकै छै, एहिठामका जे लोकसभ छथि ई कहि रहल छथि। तऽ स्थिति जे छै से लगातार विकराल बनल जा रहल छै आओर फ्लड फाइटिंग टीम जे छै सेहो लगातार काज कऽ रहल छै। लेकिन फिलहाल झंझारपुरसँ ई अपडेट अछि जे बाढ़िके स्थिति बहुत खतरनाक छै। एहिठामसँ हमरा सब चलै छी, नरुआर सेहो चलब, ओहिके बाद फेर उझौल आओर बनौर जतऽ ओतऽ पाछाँ टूटैत रहलैए ओहि तमाम जगहसँ जाकऽ जे छै से अपने ओहि लोकनिके एहिठुमका जे स्थिति परिस्थिति छै ताहिठामसँ अवगत कराबैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।